हम छी पंडीजी पतरा उतारै छी, हम छी पंडीजी अंगना घर बाहर ले छी हमनी के। उतारै आ छी। सब हन हम छी के पंडीजी पतरा उतारै छी, अहाँ अहाँ बोलाबै छी, हम दौड़ल आबै छी। आइ हो पंडीजी। बोलाबै छी, ओना हमरा हम लग दौड़ल डांस कर। आबै छी। जा की भेल जजमानी? अते जे नाश कर लिए करू। हम सरक गेलिए। पहिले बैठ, आब हमरा से नहि था चलल जा, बैठ। कथी कहै छ? 3 बजे भोर से जजमानी एकादशी के सीधा लेल हम बौआ रहल छी, बुझली? 2 बेर मोटा में भर भर के घर धऽ जाय, पंडितान होथिन खोले। लाओ, एकादशी जे कैलियै, जल्दी सीधा पानी दियौ, हम जायब। पंडीजी, घर में कोई नहीं छथिन, बुझलिए? हम अकेले छथिन तो हम नहीं देब। देखम घर में हमर सास सास आयत तब देथिन। रे सास हथिन चाहे नहीं हथिन, गोतनी हथिन चाहे नहीं हथिन, सीधा जे व्रत कलियै हँ, ओहिके बिहान होले सीधा छुए ना पाइ छुए, ओ छू के हम घरे में ने धैले ले लेब ना, बान्हि कऽ चल जाइ छी। नहीं नहीं नहीं, हमरा घर के सास ककरो के नहीं दैले, बुझलिए? जा। हमर सास आयत तबे देत। ए आ कहियौ ने सब सब जे सीधे नहीं छी छूले। छूले छै उ दोसर बात है, लेकिन घर के गार्जियन सास ने है, हम तो घर के गार्जियन नहीं छियै। जहिया सास नहीं रहते तहिया हम तो चलाबे करबे हुकुम। आइए जजमान, यहाँ एगो बात कहू, पूजा पाठ हो जा कराबे के तऽ पंडीजी हम अबै छी तखनी गार्जियन नहीं रहे, आ सीधा उसले घड़ी में गार्जियन आ मलिकाना तभियो हो जाए। गार्जियन बात कैले रहे। हाँ? हम नहीं कैले छलिए। देख, ई हमरा से कोनो बात बात कैले भेलै? छलिए? रे उ सीधा जे छुआ है से अपन पुरोहित के न दै है, तऽ हमही न छी अहाँके पुरोहित, लाउ ने, बान्हि कऽ ले जाइ छी। ए बड किच किच करै छ, बुझला ने? हम नहीं देब तऽ नहीं देब। देखियौ, अहाँके सास कोन ने गेलो तऽ बकरी चराबे। हमर सासु तऽ दुआर में बैठल है। ससुर जाके कोन ने गेलो बांध तऽ भैंसी ले कऽ, दूल्हा कोन फैक्ट्री में, हम ओते जाबे एक पौआ चाउर डालला खोजे आँय? आ तऽ की करियै आँय? हमरा कहले ए नहीं देले तऽ हम कतऽ से दू आँय? देखियौ, हमरा बहुते आ एतऽ जन्म तऽ हमरा चार चोरी के मारि मारते, कहते गे मौगिया, तोरा कहने छलियो नहीं दैले तऽ तू किया हाँ, देलही? तऽ सुन। हम की जवाब दियौ? कच्चा सीधा नहीं देबै, मान लियौ सास माना कैले तऽ हमरा भोरे से जे बौआइ छी, बड़ी जोर के भूख लागल, हमरा दही चूड़ा चीनी अचार खिया दियौ, हम भर पेट खा कऽ चलि जायब। ए, दही ओ सबसे ज्यादा हट होइए के बात खाना करू। खियाइ ससुर जात खेने हम हेबै। पंडीजी छी, जिन्ने छुबै तिन्ने हम आशीर्वाद लागल। ए। आँय, हम कोनो अड्डी गुड्डी डोम छी जे छुआ जायब? आँय? तऽ कनि हट के बात करथिन ना। सबसे ज्यादा कोनो होइए खाना खियाला पानी पियाला के दऽ दियौ तनमान, लाउ लाउ, हियाँ पर दियौ, बैठ जा छी। आ ले। देखऽ पंडीजी, राति में ना दूध में जोरन डाले ले हम भूल गेलिए, ओइसे दही नहीं है घर में। दूध पीबा? कच्चा दूध। पंडीजी, अहाँ आम खाओ, आठी नहीं गिनू से कह देखो, दीजिए। ई कोनो बात में रवि के तऽ चट्टे दही आ पट्टे दही जेना देवाल पर फेकबै चिपकले रहतै, केना नहि हे जमलै? हे, घर में चलू पंडीजी, दूध पिला दै छी। चलू चलू चलू। ओहिसे हमरा बड़ी जोर के हाथ भूख लागल, बुझलियै? नहि दही चूड़ा होतै तऽ दूधो पी कऽ तऽ हम संतोष करब। आँय, ला। जाइ छी तनी मानिए। बाप रे बाप! दूध मीठ छलै ना पंडीजी? ए, जेहन गाय भैंसी पोथी के दूध छलै। कथी के दूध? देखो, हम कते बार कहब, आम खाओ, इडली नहीं गिनू। अच्छा, कोनो बात नहीं, जाओ जाओ, वहाँ घर में जाओ जाओ। हम दूध पी लेलियै, हमरा पेट भर गेलै, जाओ। ठीक। बाप रे बाप, जेहन गाय भैंसी के दूध ने मीठ छलै, बाप रे, लगै छलै मुँहमे दै सटाक से घुस जाय, मुँहमे दै सटाक से। ई दूध पर तऽ लगै है आब तनी मोटा जेबै आ बॉडी बिल्डर बनि जेतै। बाप रे, जाइ, सब दिन दही चूड़ा तऽ खयबे करै छी, आइ दूधे पी कऽ काम चला लै छी। जाइ छी आब सब जगह सीधा आलू।